बुझ अते गर्मी में अकेले खाना बना रहल छी आ देखै छा बड़की दीदी एको बेर निकल के नहि एलखिन हम छोटकी कनि मदद कर दियै अते गर्मी है जल्दी जल्दी भऽ जेतै खाना पीना बनि जेतै ओ चूल्हा लग से फ्री होतै से तऽ कनिको नहि सोचै बस घर में बैठ कऽ गुद्दी मारने है आ सौरभ छोटकी एतऽ छोटकी भौजी दुनिया गे छोटकी दाय हाँ गोर लगै छी। अच्छा नीके रहू नीके रहू कोना कोना एलियै ये आँय? अचानक कोई बात अचानक नहि एलियै आम छलै हन कखन सुनभोग सब पाकि गेल अच्छा। ओकरा कहलियै दियाब छी नहिरा ओ आम लऽ के एलियै या हाँ कहाँ देखो गै माय गै बुझा कते उठा के लऽ एलै हन लऽ दाय घर में जाके चौकी तर ओकरा पसारि दै छी आम के धऽ दै छी पसार पसारि कऽ। पसार दिन पसार जायत आम हाँ सब। सही हाँ। बात आबै छी रखने हम आबै छी बैठू ने दाय ओतै चुल्ही लग बैठियौ छोटकी कहलहुँ आम के बोरा कतऽ लऽ के जाइ छियै दीदी एकरा कहलियै आम के बोरा के मतलब खोल के चौकी तर में आम पसारि दी ओ चौकी तर में जाके पसारबै अहाँ हाँ। अपना घर में हाँ कियाकि बनल बनल खराब भऽ जेतै ना अच्छा। ताहि दुआरे पसारि अहाँके तऽ पता यऽ ना कि ई घर के परंपरा आया छै कि पहिले बर हम छियै बियाह कऽ के हम एलियै तऽ जे हम कहबै से होतै अहाँ अपना मन से किया आम के बोरा छुलियै से कहू पहिले हमरा भौजी भौजी गोर लगै छी खुश रहू खुश रहू आइए दाय केहन छी पाहुन सब ठीक यऽ ना सब ठीक छै भौजी अहाँ सब ठीक छी ना अरे हम बहुते नीक छी अहाँके तऽ पता यऽ कि कोनो चीज जे कर कुटुम लाबै छै तऽ हमरा घरमे जाइ छै तऽ अहाँ छोटकी के किया देलियै अरे भौजी छोटकी के देलियै ने हम अयली तऽ अहाँ छलियै घरमे छोटकी भौजी छलै चूल्हा तर तब माथा पर धऽ देलियै आब तऽ एहि घरमे रखियै चाहे ओहि घर हम तऽ नोना छी तऽ हम कतौ धरि सकलियै अरे अहाँके तऽ पता है कि जहिया से हम बियाह कऽ के एलियै तहिया से गोदरेज के चाबी सिंदूक के चाबी बक्सा के चाबी सब चीज के चाबी तऽ हमरा डार में खोसल रहै छै ई मौगी आइ बियाह कऽ के एलै तऽ ई पुरखाइन भऽ गेलै आँय किया हमर कोनो हक नहि छै घर में से मुंह नहीं लगाओ सकै छियै। जाके चुपचाप से आम के बोरा हमरा घर में धऽ के आओ आ जादे लबर लबर नहीं बाजल करू कह दै छी दाय कहलो एने आओ, एने आओ। कहली कि कोनो चीज जे लाबै छियै तऽ पहिले हमरा देल करू ओकरा जे दै छियै देखै छियै केना मुँह लागल बजै आब जे हम कुछो लेके एबै ने अपना सासुर से तऽ अहेंके देब अच्छा ई सब छोड़ू बाबू कतऽ छी अरे बाबू बथानिए पर होथिन ठीक छै तऽ हम बाबू से अच्छी मिले हाँ तऽ जा बाबू से ठीक भेंट है। कर ई धोछी की बुझे अपने आप के कि हम आइ बियाह कऽ के एलियै हँ तऽ ई घर के मुखियान बनि गेलियै हुँ, हमरा लग मुखियान केकरो नहीं नहीं चलतै। सब दिन घर के मुखिया यह रहथिन ना हिनके अंदर सब कुछ रहतन हिनके अंदर कहली सुनो तुम्हार बात कथी कथी अहाँ के बात हम सुनू से कहू हमरा देर से हम चूल्ही लग बैठल छी आके कनी तरकारी बना के सुनबो हम जाइ छी कनी घर ये दैया गे दैया हम चूल्ही लग बैठिया हमरा से खाना पीना नहीं बनतै किया? आ बनाबे के है त बना के दियौ आ नहीं बना के देबे के त जाके बैठ रहू अहूँ अच्छा बाकी लोग की खेतै घर में मुंह में जाबी लगा लेतै अब जाबी लगाबे या कुछो लगाबे हमरा घर के काम से कोनो लेना देना नहीं है हमर देह हम नहीं जा है। रहल छी मोबाइल देखेला गे माय गे माय कहियो एकटा काम करे के नामे न लै है कह अपन देह समझोय करे के अपन देह हम चूल्हा में जरा लो चूल्हा में जरा लो हम ही खट खट के मर जाए घर में खा लिया आय कह त दिन राति हम गर्मी में चूल्हा लग सर के खाना पीना बना के दे सबके खाए में बड मन लगे है आ एकरा कहना नहीं होते खाना पीना बनब सुकुमार धिया रानी आयल हन एकली के काची काची के गोला दोला गोला दोला गोला टांग उठा के दोला हाँ, हम घोड़ा छियै का शर्मा कहीं के आँय रोज हमरा जाय भिनसर का जे स्कूल जाय नहीं तऽ कन्हा पर चढ़ा के लऽ जाय पड़ै है आँय आ फेर लबत कलिया जाय फेर लाबे पड़ै है का हम्म? दादा ओ दादा ओ कल की दुकान में एगो इमली वाला चॉकलेट खरीदा ना ना चॉकलेट नहीं खा के है ओ, जा, ओहिसे दांत जा, पर जा। खराब हो जेतौ दांत खराब हो जेतौ का जा नहीं है दादा ज्यादा चॉकलेट नहीं खा के है का हाँ। गोर लागै छै बाबू दाय अले चली ने पुआ एले पुआ कखनी एले लागे पुआ एले अखन तऽ नाम आबिते नाम छियै पुआ एले नाम नाम पुआ एले नाम नाम पुआ एले ए ए देखी चुनाल कते खुशी हो पुआ गोल लगे छियो गे खूब खुश रहो हमर भतीजा तऽ खुश नहि रहतै हो हाँ। हम्म। कखनी एलही अखन तऽ तुरंत आबिते छियै बुझी बुझी आम टूटले है ना तऽ उहे कहलियै एक बोरा आम दी आबै छियै आम लऽ के एलही हँ हाँ देलही छोटकी के की कहिया छोटकी भौजी के देने छलियै मगर बड़की भौजी कहलकै हमरा घर में रखू की कहै छै घर के तऽ लीला बुझी अजबे है का अजबे लीला है घर के हम्म कहलियौ दाइ ए बौआ के लऽ कऽ तू अंगना जो है ना आ कने हम बथाने बजाइ छी कन देख लै छियै भैंसी के। ते तऽ सवेरे सकाल है अपन। पानी पी के ओना खाना खाय में लेट हो जाइत रहै। हाँ आबै छियौ। चल गे फुआ चल, कहलिए फुआ गे। हाँ। आम पाकल पाकल हौ। हाँ, आधा आम पाकल छी। हाँ। आ आधा आम काच छी, ओकरा पसारि देते। ए तऽ ते पूरा नाम आम नाम पाकि खेबै जेतै। यहाँ। हाँ सर, हम घर आ गए। मेरा तबीयत थोड़ा गड़बड़ था, इसीलिए आज नहीं मार्केट जा पाएंगे, कल आएंगे सर। ठीक है ठीक है। कहाँ गेलहुँ ये? कहाँ गेलहुँ? की बात, केकरा खोजि रहल छियै? अरे केकरा खोजबै, अहाँ रहते हुए केकरा खोजबै भौजी? अहें के ना खोजब। कहलो जहिया से अहाँ बियाह शादी केलियै तहिया से तऽ हमरा भूलि गेलियै अहाँ। आब हमरा पर अहाँ ध्यानो नहि दै छी। अरे केहन बात कहै छी भौजी, अहाँके हम भूलि सकै छी? आब शादी बियाह केलियै तऽ कनि परो परिवारके देखे पड़ै है ना। अहाँ तऽ हमर छेबे छियै। आँय, एक बात कान खोल के सुन लू, अहाँ से प्यार करे छलहुँ और करैत रहब, आ सारी जिंदगी हम अहाँ से प्यार करते रहब। अरे तऽ अहाँके की लगे, हम अहाँ से नहि प्यार करै छी? जब तक हमहूँ जिंदा रहब ना तब तक अहाँ से प्यार करते रहब। हाँ, ताहि दुआरे प्यार में कमी आबि गेलै। कहलहुँ की? कि अहाँके तनख्वाह मिले वाला छलै, मिललै कि नहि? अरे तनख्वाह मिलबो केलै, अहाँके लेल एकटा पायलो गढ़ा लेलियै। ओ पायल गढ़ेलियै? हाँ। ताहि दुआरे हमर पैर खाली छलै है कि हमर देवर जी पायल गढ़ा के लेथिन तऽ हमरा पाँव में पैर ऊपर करू, पैर ऊपर करू, घसकू उधर घसकू। देखिए गे दैया गे दैया, आयो ई पायल तऽ बड महंगा छै यो। अरे अहाँ के सामने में कोनो महंगा नहीं, अहाँ के लिए सब कुछ बुझियो एकदम सस्ते है। जल्दी जल्दी पेढ़ाउ ना कि हम पायल पहिर के छम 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 नाच करबै अंगना में। साड़ी ऊपर करू। लिया। लेकिन जे बात है, अहाँ देखिए, हमरा से बड प्यार करै छियै। अरे प्यार केना नहीं करबै, ऊ प्यार लाउ, ऊ प्यार लाउ। लिया। अहाँ हमर जान छियै, अहाँ हमर जिगर छियै, दिल के टुकड़ा छियै, तऽ अहाँ से नहि प्यार करबै तऽ केकरा से प्यार करबै? बुझा तऽ पड़तै। कते नीक लगे है प्यार में पायल शोभै है ना। देखिए। देखिए। गे दैया गे दैया, कते सुंदर लागे। ई हम की देख रहल छियै, की देख रहल छी? फुआ गे फुआ, आब तू आनला खेबै कच कच के ना। ए ए, मैं भौजी मैं के बेल तुला? किछु ने बस। बोलू ना, की भेल? नहि कुछो, माथा में ओनाहिते चक्कर हमरा आबि गेल छै। चक्कर आबि गेल? चक्कर। हाँ। बुझा ए काहे तुला की हो जाए तुला दे। आय मैं तो तू काने क्या जागी? आय चक्कर आबि गेल तऽ चा। की भेलै? बाबू बाबू, मैं के चक्कर आबि गेल छलै माथा में। हाँ भैया, हाँ। भौजी के चक्कर आबि गेल चक्कर छै। आबि गेल छलै? हाँ। चल चलो वहाँ आराम करू। दूर हटू अहाँ हमरा से, दूर हटू। मैं के लो चल चौकी पर जुदा। चल ना चल। बुझाइ गोस्सा गेलै, देखे पड़तै। कहलो छोड़ू ने ओ धोछी के, चलू ने अपना सब बाहर चलै छी। ओकर नौटंकी है, अपना सबके जे देखलकै ने से ओकरा धा लहर पड़ि गेलै है। कहलो छोड़ू चलू। भौजी देख लेतै तऽ की कहतै? छोड़ू ने। देख लेतै तऽ की करतै? हम जा रहल छी, अब पीछे से आब अहाँ। दवाइ मंगा दियौ। नहि दाइ, ई ओ बीमारी छै जे कि दवाइ से खत्म नहि भऽ सकैया। दाइ, कहलहुँ कि दवाइ लऽ के आबै छै हिनका लए। ठीक है, ले ले। लऽ के आबै छी। कहि दियौ दवाइ हमरा लग नहि लौतै, कहि दियौ नहि भैया। खेबै दवाइ हम। जा, भैया तऽ चलि गेलै। ले ले। ला। पानि ले, पानि दी ढाल के। हाँ, दी। पी। हटाउ ने। मैं पी पानि लिअ पी ना। ले ना। हमरा नहि पिए के यऽ। हट गया। मैं तू खाली काने छी, की भेलो तोला? आय। हाँ भौजी, मैं बता बोलू ना तू हमरा। की भेल? तोल बेटा छियो ना, की भेलो तोला कौन? नहि कुछो, नहि कुछो, नहि तऽ माथा दुखाय है ताहि दुआरे कहने छी। तऽ भौजी कानै छी कला एते? माथा दुखाइत एते कहीं कानलै हन? कहै छी दवाइ आनि देब तऽ अहाँ कहै छी दवाइयो नहि लेब। बोलू ने की भेल? नहीं तो डॉक्टर के बजे नहीं जाओ। नहीं। आय। हाँ, चला जो डॉक्टर के बनेले। नहि, कतहु जाइके छै। तऽ नहि तू दवाइ खेबही नहि तू डॉक्टर के कहै छी बजबै लए तऽ तोरा की भेलौ आँय कोइ चीज माथा दुखाइया चक्कर दैया तऽ दवाइ खेबही तब ने ठीक हेतौ। हाँ भौजी ठीके कहे, दवाई नहीं खेबै तऽ आरो अहाँ बीमार पड़ि आ जेबै। कनि कानबी तऽ जे ठीक भऽ जेतौ तू यहाँ कहितऽ। हम अहाँ से बहुत प्रेम करै छी, बहुत प्रेम करै छी। हमरा तऽ ई नहि समझ आबैया कि जखन ते अहाँ हमरा से प्यार वाला बात करे लगै छी तखन ते अहाँके घरवाली आके हमरा बीच में दरार बन जाइया। लेकिन एक बात सुन लिअ, अगर ओ धोछी कितनो हमरा जिंदगी में दरार डालते ना तऽ अहाँ से हम प्यार करते रहब। अगर अहाँ हमरा से प्यार नहीं करबै तऽ हम मरि जायब, मरि जायब हम जहर खा के। अरे केहन बात कहै छी भौजी, हम तऽ अहें से प्यार करै छी ने, आ ओ बीचमे दरार की बनतै? हम अहाँके चाहै छी, अहाँ हमरा चाहै छी, बस भऽ गेलै। ओहिमे तेसरके की काम है? अहाँ टेंशन नहि लिअ, अहाँ ओकरा तरफ से निफिकिर रहू। अपना दुनू गोटा के कोई टेंशन केना नहि लेबै, टेंशन केना नहि लेबै, कियाकि पहिले हम अहाँ से खुलि के प्यार करै छलियै आ जहिया से ई शादी कऽ के अयलक हँ तहिया से अहाँके साथ हम सही से प्यारो नहि कर पाबै छी, ना अहाँ से ठीक से बात कर पाबै छी, ना अहाँके साथ हम कुछ कर पाबै छी। ताहि दुआरे ओ धोछी से अहाँ दूरी बना के रहू, दूरी बना के रहू। अगर ओकरा प्यार वाला बात जे बोलै छै ना तऽ हमरा अंदर से खून खौले लगैया, खून खौले लगैया। मन तऽ करे है कि ओ धोछी के तखनते हम गला घोट के मारि दू। अरे ई सब करे के कोनो जरूरी नहीं भाभी, रिलैक्स रिलैक्स। ज्यादा टेंशन गुस्सा लै से सेहत खराब भऽ जायत, बुझलियै? अहाँके हम चाहै छी, अहाँ हमरा चाहै छी, बस भऽ गेलै। दुनियादारी से कोनो लेना देना पक्का? एकदम पक्का। भौजी के माथा दुखा जाइ छै, चाय बना देबै। जरना कहाँ है का? जरना देखिए सुखल है कि नहीं। हाँ? अरे भौजी अहाँ केना चिंता करै छी? सब केता है, केता है? ई तऽ बड़की भौजी आ मंगला भैया है। रहते हुए चिंता करबै? कियाकि पति से ज्यादा तऽ अहाँ हमरा प्यार दै छी तऽ हम चिंता कोना करबै? अरे बाप रे बाप, छोटकी भौजी जानतै जेकरा दुनू के चक्कर चले है तब की होते? छोटकी भौजी तो दवाई खा के मर जेतै। बाप रे बाप। लेकिन एक बात कहू? की? अहाँ से जब मिलै छी ना तब मजा बड़ा आबैया। हे भगवान, ई कोन दिन देखे के पड़े? ई हमर भैया भौजी कोते करे पर लागल। बाप रे बाप, हम जाइ छी। कहलो हाँ। कि आइ दुनू गोटा साथे खाना खेबै, ठीक छै? कोई बात नहीं, कोई बात नहीं। बाबू गोर लगते हैं। बौआ झूना लाल। हाँ। बुझा के बॉर्डर पर से चल एला। 15 दिन का छुट्टी देलके हँ। 15 दिन के छुट्टी मिल तू? हाँ। भने आबि गेल रे बौआ, तोरा बगैर जे है घर अंगना सुना सुना लागै छलौ का। हम कहली जे हमर बड़ बेटा हमरा घर में नहीं है तऽ घर केना दून लगै है का। आ ओ छोटका जे हमर बेटा है मंगला, तकरा तऽ कोनो थाहे पता नहीं रहे। बौआ रे। हाँ। बॉर्डर पर केना काम काज चलि रहल हन तोहार? काम काज हमर से भोर के हाँ। भुजिया दै छै भिंडी के। हाँ। आ रोटी नाश्ता दऽ देलहुँ सब फौजी के। हाँ हाँ। ओहिके बाद? ओहिके बाद रौतका ड्यूटी छै, जेना मच्छर नहि लाग छै हर रूम में। हाँ, हाँ। ओकरा साफी लऽ के सौंसे होकऽ पड़ैया हमरा। ओ लाइन कटि जाइ तऽ भरि राति कऽ जे। हाँ, सौंसे ओहि रूम गेलहुँ ओहि रूम गेलहुँ, तते खौंता के खौंता मच्छर उड़ै छै। की करबी बौआ, पैसा कमेनाइ एते आसान बात नहीं है, बहुत परेशानी होय पाई कमावे में। की करबा से एगो नहीं ने बुझै छौ बाबू, जेना हम कमाइ छियै नहि राति बुझै छियै नहि दिन बुझै छियै कमाइ पीछे। तऽ की करबी बाबू? हमर फैमिली केहन छै? रे बौआ तोर फैमिली? हाँ। तोर फैमिली तऽ मोटा के सिल्ला भऽ गेलौ हन, तू ही कछुआ जकाँ लगै छ। हमही कछुआ जेत लागै छियै? हाँ, तोरे देह पर रोहनी नहि चढ़ै हौ। ओ कनि हमरा मेहनतो बड लागै छै करै में। हाँ से तऽ हेबे करे बौआ। हाँ। कहले जो आंगन आंगन जो आ खाना पीना खो। ठीक छै बाबू, जाइ छियै हम। जा। खाना लाउ ने ये। बस लाबै छी, भऽ गेलै तऽ। भूख लागल है बड़ी कस के, जल्दी लाउ ने। तुरंते में धरफड़ा जाइ छी, बस निकालि लेलियै, आबै छी, 1 मिनट रुकि जा खाली बस। पेट में चूहा जेना कूद रहल है, भूख से हालत खराब है। पता नहीं किया अकेले खाना खाए में मजा नहीं आबि रहल है। कहलो। हाँ भौजी। खाउ ना एहने। हमर खाना निकालि रहल छी हम कनिया। ठीक है, वएह खाना खा लू, हमरा में नहीं खाओ। ओ भौजी अहाँ खाओ खाओ, गुस्सा अरे जाइ छी। खाओ ना साथे, छोड़ू ना ओकर खाना, वो अपने खेते ना, लिया खाओ। ठीक छै, अहाँ कहै छी तऽ हम खा लै छी। जल्दी जल्दी खाओ। घरमे हमरा मोन नहि लागै छल अकेले, ताहि दुआरे सोचली कि अहाँके साथे खाना खा लै छी, तेँ अहाँ लग अयलहुँ हम। झूठोके अहाँ ओकर नाम लेके हमर खून जराबैत रहै छी। केहन खाना लगैया? ई तऽ बड़ा टेस्टी है। हमही बनेलियै तऽ टेस्टी नहि रहतै? ओ धोछी तऽ कोनो कामे के नहि है, खाली बस एली टाइम अहाँके पाछे पड़ल रहैया। बस करू ना, खाओ ना, खाइतो घड़ी कम से कम शांत रहू ना, खाओ। अरे केना शांत रहबै? अहाँके जे कोनो बात हम बजै छी तऽ अहाँके लगे किया है? एहिके मतलब अहाँ हमरा से प्रेम नहि करै छी। भौजी, केहन बात कहै छी? अच्छा एक बेर हमरा हाथ से खा लिया। खाली एहले खाना। लिया, एक बेर और खा लिया हमरा हाथ से। भैया, लेकिन एगो बात कहू, अहाँके हाथ से खाना खा के मजा ही कुछ और आवे है। मैगी मैगी हमला खाए ला दे। पापा पापा पापा, हम तोले में कबा ना, हम पप्पे में कबो। हम कबो, हम कबो। अरे ओनी जो ना, ओनी खोब ना। आ पापा, तोला में कबा, तोला में कबा। लोज लोज काचे ना तोला में आइयो कबा, हम तोले में। बात समझी? हमरा थाली में नहीं भिड़ कर दिछो ने, हाथ में गोल धइले हा। आबै छै खाना खा ले, जो मतार के कहिए जो। हाँ दिले छे, हाँ दिले छे। अब खेबे ना, अब पापा में खेबे। अरे जो ना, मम्मी के कहीं निकाल के दे तो जो ना। केना रे मारतो तू? थोड़े हुनका निक लगबी तो तोरा साथ में बैठ के खिए तो मैं जब दिन कह चलिए कि ना पापा जाते आई किया ना, हमरा कह दे अपना चाहते हैं पापा। हाँ? बौआ, दिन समय खराब छे, नहीं कुछो बात कि तो मौसम से जल्दी इंसान बदल जाए छे, इंसान बदल जाए छे। कहलो आइ हम पेट भर के खैली है। एना अहाँ साथे हम नहीं खाइ छी ना तऽ हमरा पेटे नहीं भरत। कहलो हाँ। आबि गेलियै अहाँ? हाँ, आबि गेलियै। एको बार फोनो नहि केलियै हमरा। ये फोन करे के टाइम रहै छै से हम फोन करैत रहियै। बेग उतारू, बेग उतारू, भारी लागै छै। कहलो बैसू एतऽ, हम पानि दै छी अहाँके। भैया। हाँ हाँ, नीके। गोर लगै नीके। छियौ। की और सब ठीक छै? सब ठीक छै। लिअ पानि लिअ। कहलो हाँ। बौआ के ना, मंगला बौआ के खाना खियाबै छलियै है। और बढ़िया बात छै, खिबै छलियै तऽ। हाँ। हम थोड़े कहै छी खराब छै। किया अच्छा खिबै पानि छै? पिया, पानि पिया। ये कि देखी ना, बलका पप्पा आइले, बलका पप्पा आइले, बलका पप्पा, बलका पप्पा। की हुआ? और सब बलका ठीक छै? पप्पा गोल लगे छिया। नीके रह, नीके रह। पढ़ाई लिखाई चलै छै? हाँ, पढ़ै छियै बलका पप्पा। हाँ। अमल पापा आ बल्कि मम्मी दुनू एके साथे खाइ छलै। हम कहलियै खाइ ला देला। अरे से नहि देलक हमरा। झूठ के बजै छी? झूठ बजै छियै। आइयो अब अही कहियो, ई देर छै, हमरा से छोट छै, तऽ आब साथे खिया देलियै बैठ के तऽ की कोनो गुनाह कऽ देलियै? आँय, ओनाहु जहिया से अहाँ गेलहुँ हँ तहिया से खाना रे, पीना रे, मंगला बौआ के कपड़ा रे, लत्ता रे, नहाना रे, सोनाना रे, हमही करै छी। आ ऊ धोछी तऽ बुझियौ खाली बैठ के थरिया तोड़ैत रहैया, भरि ढेर खा लै है आ बस माय बेटा अपना खेलैत रहत। बुझियौ के 7 बजे की की कहानी सब सुनै छी से नहि कही, मूड खराब हो जाइए हमरा। जो चुपचाप बैस जो, खो। दादी जी मार लगे एक मिले। बाप रे, चलू घर। चलू, चलू घर। अच्छा ठीक छै, हम बाहर जाइ छियौ, बुझली हे? बाहर किया नहीं जेते? हम तो मौगी के घर वाला आबि गेलै तऽ केना ओकरा साथे रहते? ताहि दुआरे बाहर निकलि गेलो। ताहि दुआरे। ए जी। क्या जी? कपड़ा पूरा के खींच दो, इतना महक रहा है से लेके। काहे आप वहाँ पर कपड़ा नहीं धोते थे? बॉर्डर पर टाइम मिलता था धोने के, ड्यूटी करते करते तलाक हो रखते थे। बुझियो एते ड्यूटी करते से एगो कपड़ो नहीं अपन होते धोल। आपको तो फुराना है, घर पर रहते तो क्या फुराना है? हाँ, घर पर तो हम तकिया लगा के कथी? सुतल रहे छलिए, कोनो क्या करते घर में थे? काम करे खाली खाना छियै। बनाते थे, खाते थे। अहीं बड़ बुझै छियै, घर में खाना बनाबै छलियै, खाइ छलियै, आ एते जे राजपाट छलै से तऽ अहाँ सम्हारै छलियै। हम इतना भाई के फौजी के खाना बना के खिलाते थे, से अथी हो गया। आ रात के भाई के मच्छर होते थे पोसोना लोग से। बुझो, मच्छर होके वाला अहाँ काम करै छी? आँय? पैसा आगे में कोनो काम करने पड़ेगा, ई नहीं से नहीं करने में। दूर जाओ, अगर कोई सुनता है हमर दोस्तीनी सब कि हमर से बॉर्डर पर मच्छर हौंकै फौजी सबके, तो हमरा सब दुसबे करते कि अपने हिट हाथ आ घर वाला केहन फटी चढ़ाओ सएह हमरा कर। ठीक छै, हम सबटा कपड़ा धो के सुखा के धो देब बैग में। जा हाँ, रहल जल्दी छी। आइए धुके। बाप रे बाप, इतना आनंदी आ रहा है घर पर से नहीं के एकदम लगता है कि आनंदी में आए हैं घर। अब बॉर्डर पर इतना परेशानी रहता था से सुतने के भाई के मौका नहीं हमको मिलता था। घर पर आए तो बुझते हैं ना भाई के आनंदी से सुतेंगे आराम से। भौजी हम जनै छी अहाँ कतऽ हेरायल रहै छियै, हेरायल कोना नहि रहबै, हम रही चाहे कोइ रही, अरे हर आदमीके टेंशन होइ छै। अहाँ जे उदास रहै छी हमेशा, ओ हम जनै छी अहाँ किया उदास रहै छियै, हर बातके हमरा पता अछि। और एगो बात कहै छी भौजी, अहाँ कते दिन छुपेबै ई बात? बड़का भैया अयलै हन, बड़का भैयाके पूरा बात कहियौ, किया तऽ बड़का भैया बाहर रहै, ओहीसँ भौजी एते उदाम भए गेलै, ओकरा कोइ चीजके डर भर नहि रहलै। अगर बड़का भैया रहितै घरे ना, बड़का भैया हाथ डबार करितिकै, ओकरा पर बोलतिकै। अहूँ नहि कुछो बोलै छियै, बाबू जानिते नहि है, हम जनै छियै तऽ हम छोट बहिन होके कथी कहियै। ऐसे बढ़िआँ भौजी अहाँ भैयाके कहियौ। दाइ कोना के भैया के कहिए, की हम कहिए? वो हमरा से बड़ छथिन, भैंसुर लगथिन हमर। कोना के कोनो बात हम हुनका कहिए, कोना के कहिए? भौजी नहीं कहबै तऽ कते दिन ले अहाँ सहैत रहबै ई जुलुम? आँय, कते दिन ले सहैत रहबै? एक ने एक दिन तऽ भैया के अहाँके बताबी के पड़त। अगर नहीं बतेबै तऽ सहैत रहू, जे दशा हुए से दुख कटैत रहू। ये बात तो सही है, जब तक केकरो नहीं कहबे तब तक ये नहीं तो घर में चलत रहते, ओनाहिते ओकरा दोनों के मन बढ़ल रहते। ये बात सही में भैया के कहना ठीक रहते, लेकिन उनका से केना जाकर हम बात करिए? दाई। हाँ भौजी। एक काम करू ना, बड़का भैया के पछुआत में बजा के लाओ ना, घर के पछुआत में। ठीक है, हम बजा के लाबै छी। होते हुनका से बात कर लेबे। ठीक है भौजी, अहाँ जाओ ओतऽ पर, हम भैया के ले अबै छी। ठीक छै। ठीक छै। हे भगवान, हे भगवान, सारा बात भैया के कहबे, ओहि के कहला के बाद सब कुछ ठीक भ जाए, ठीक भ जाए। नहीं तो सब दिन अगर हमर घर में एहने चलत रह, एहने घुट घुट के मरत रहब, एहने घुट घुट के। कतेक जे लीक फल एकरा माथा में से नहीं जाए, आय सत्ता सोहर फरल है। दादा ओ, दादा ओ, एगो बात कहिया? की बात है रे? दादी लोहे चले जिंदा त हमरा इया गाछ नंगाइन के आ दिल एले त लोहे चले हमरा। फेर तू जाय दादी के ध्यान पड़ै छ का? जखनी जखनी तू दादी के दादी के ध्यान पड़ रहे तखनी तखनी हमरा जे जामुन पेड़ पर देखाई दै है का तोर दादी। कते है ओ, कते है, कहाँ है? जामुन पेड़ पर देखाई दै है का? कहाँ कतौ हम देखै छियै? तू नहीं ने देखबी, हम ओकर घर वाला भेलै तऽ हम देख सकै छियै, लेकिन तू नहीं देख सकै छी। ओ तू यहाँ देख हाँ। सकै छा? दादी के ध्यान नहीं पाल कर। दादा हो। हाँ। एगो बात कहिया तोला? की बात कह? अंगना में की सब होए छै तोरा पता छ? आय कथी होतै रे? आय मैं दालि भात तरकारी केने होतौ, आर कथी? दालि भात तरकारी तोला तऽ एतबे बात पता रहैया, और बाकी आगे की होइए नहीं होइए ओहिके बारे में तोरा कोनो पता नहीं। रे बाकी और की होतै? आय दादा हो, हे हमर बाबू बैठल छलै कुलछी पर, आ हमर बाबू कहलकै की हमरा मायके खाय लए लाओ पलेच के। जाबे हमर माय पलेच के खाय लए लाबै है तबे में चाची ओने छै घर में छै एलै। हाँ। अच्छो जे बाबू छाते खाय लगली। हूँ। बाबू संगे खाए लगलै। हूँ, आ हम गेलियै ने दुलाल दुलाल तऽ हे देखलियै मायके कानैत। हमर माय देखलकै बाबूके आ चाचीके खाइत तऽ हमर माय कानै छलै बड्ड। बाप रे बाप, अरे ई सब बात अंगना घरे भऽ रहलै हँ? हँ, आ हम कहलियै ने बाबूके, बाबू हम लोग खाइ दे, तऽ हमरा हे कान पकड़ि कऽ उठा कऽ छोड़ि ठेल देलकै। देखक। हँ। देखक, आँय, कोन कोन लीला घरे भऽ रहल हन आ हम बथानी बैसल रहै छी, हमरा कोनो खोज खबर नहि, हमरा कोनो खबर नहि भेटैत रहैया का। आँय, आ एतबे नहि, जखन तखन एकदम जेना लगता कि छौतिनके लड़ाइ होइ छै हमरा चाचीमे हमरा मायमे, केना मुँह ऐठा ऐठी हेतऽ। हमर बाबू तऽ हमरा मायके देखिए नहि चाहैए कखनो। बुझक बुझक, आँय, ओहि छौड़ाके माथीमे कथी भऽ गेलै हन जे अपन बेटाके देखे नहि चाहै है? हूँ? आ माइयोके नहि, हमरो नहि, ककरो नहि। आ हे रातिके कोनो बाबू हमरा लग छुतै है? कतऽ? हरदम। कतऽ सुतै हौ? जखन तखन चाचिए लग घुचिया लो ये। देख देख, बाप रे बाप, दिन समय खराब है का। आँय, एना जे रहतै का घुसिया तऽ लोक सब की कहतै? अगर घरे बारी देख ले तब? हूँ? ए क्या बोल देखो लेलके। आ हे जखन से बलका पप्पा एलो, हाँ, तखन जे निकलला हमर बाबू से अखन तक घोल नहीं तपले। भैया, हम यह कहो कि कोई भी औरत के घर वाला ओकर आँख के सामने में एहि तरह के व्यवहार करते तो वो औरत केना बर्दाश्त करते? कहो, हमर घर वाला हमरा आँख के सामने की की गुल खेलाए ना से हिनका कहियो नहीं सकै छियै। और कोना कोना के हम रहै छी, कोना कोना के रहै छी हम ओहि घर में से पूछत नहीं। आ सबटा छोटकी दाई देखे है, पूछतन पहले हुनका से, सब देखे है दाई। हाँ भैया, छोटकी भौजी ठीके कहै छौ, बड़की भौजी के आ मंगला भैया के चक्कर चलै छै। तऽ एते दिन से तू किया ने हमरा फोन पर कहै छले? अरे हम तोरा फोन पर केना कहियो, तोहर नंबर हमरा रहबे नहि कलो, ऐसे तू ड्यूटी पर रहलबो, हम जान छलियै जे तोरा कोनो चीज कहि के टेंशन में डालि दिअ। हम तऽ कहै छलियै आइ बिहान भौजी सुधरिए देतै, मगर भौजी नहि सुधरे वाला है, ई तऽ नाक कान कटवा देता। इएह बात हम पहिले बुझतियै आ ना हमर कनिया करै छै, ओकरा तब हम सैत दितियै, ओना हम उड़ो केना दितियै हम। बड़की भौजी बड़ा बदमाशी कर छौ भैया। सब बात बीत जाइ छौ आ तब तू हमरा कहि जेबै? आँय भैया, अगर यह तरह के घर में चलत रहते ना तो हमरा से और बर्दाश्त नहीं होते। अगर ये कहे छथिन तो हम नैहर चल जेबे, और अगर नहीं तो घर में सब कुछ सही करो, तू सही करो। कनिया, ई की बाजै छियै? घर किया छोड़ि के चलि जेबै अहाँ? ओकरा सब चीजके उपाय होइ छै। अहाँ जते बाजै छियै तते हमहूँ बुझै छियै। एकरा तऽ हम साफे हम तते ने गार्डिंग करबै तब पता चलतै एकरा, आ भाइयोके करबै जे ओकरो मोन बढ़ि गेल हन जादे से। एकरा खुद अपने कनिया छै तब किया एते उड़ै छै दोसर पर? ओकरा अपने खराब लागै छै कि हमरे कनिया नीक लागै छै? से बहसल जाइत करै छै काम। सही छै बहिन? हाँ भैया, सही बात कहै छियै, हम झूठ बोलबा? हम कहियो कुछो कहै छलियै तोरा? से तऽ नहि कहै छलै। तें हम आँखि से देखलियै तब ने कहै छियै। बाप रे बाप, एहन अन्याय होइ छै घरमे? घर पर रहि के इएह सब कहि रहल छै ड्रामा। कखनो नीक चीज नहि सोचऽ छोड़ा, आ बिगड़ै वाला काम जादे सोचत, जैसे 25 टा गिरतै से इएह सोचत। डार में खोसू। आब हम तैयार भऽ गेलियै। कहलहुँ कते सुंदर से अहाँ साड़ी हमरा पहिरा देलहुँ। अच्छा, तऽ साड़ी पहिरायल जाइ छै तऽ नहि? आँय, हम बड खराब, हम नहि सोहाय छी। आइ धोची बड़ नीक लगैया, बड़ नीक। आँय, बड़ नीक लगै धोची, कहू ने कनिए कते हम सड़ल छियै। अरे लबर लबर कम बोल, नहीं तो उठा के पटक देबो सीधे। हमरा कनि पटक के देखा, देखा पटक के। हम कुछ भी करी, हमर लाइफ है, हम जे मन होते से करबे। अच्छा, जे रहो करे के से कुमार में करते, हमरा से बियाह केला के बाद कैले बियाह? कैले? हमर बाबू करल के जबरदस्ती, हमने बियाह कैले। अच्छा, बाबू जबरदस्ती बियाह केलकै? हाँ। बापे मांग में सिंदूर भरल का बापे रमन से? तोरा तो, तोरा तो कहते के जीता जी बात कर दे के चाहिए। तेल ज्यादा हमरा से आइ मुंह धरा दे के लगा, चाहिए, मुंह हमरा से यहाँ लगा के मुरी पकड़ के चूल में घुसा दे के चाहिए। हमरा सब होता सब ये धोती के हम सब करी बाहर। ए, पाँच सौ फेंक दे। तोरा खन के हम कथे जा अपन सिया नहीं सोहाय, हा नहीं सोहाय अपन सिया। हमर सिया बड़ नीक, बड़ नीक लागो, बड़ बड़ नीक लागे, हा बड़ नीक लागे। हा अपन सिया में घून धलन होके धोछिया अतबे होके यार तो जो उड़ाड़ देना का रे, उड़ाड़ जो हमरा चीज तोरा नीक लागल, हमरा चीज हम जे करबै से तोरा नीक लागल, से नीक लागल। हां दाग दो, पकड़ के कोना धोछिया मारू, बाप रे बाप, ई तो 25 टा के तू मार हमरा के बिना मतलब के हाथ छोड़बी? हमर सिया कथी करबे तू? आँय? अपना सिया लगा देला। घर में छले है दोनों साड़ी पर छले मनसा एकरा साड़ी। हां कहियो त छोड़ नहीं दै छी त मन पतरायल जाय है एकरा, मन बढ़ल जाय है आगे पागे। आइ बड़ से से करै है, एते दिन कहाँ चलि गेल छलै से वाला घोड़ा, कहाँ चलि गेल? देखै छी लाठी मुँह में खोचा देब, हम मुँह में खोचा देब। हैं हमरा मुँह में खोचारथिन? पूरा पुतहु के खोचारथिन ने मुँह में, हमरा खोचारे ला आबै छथिन। पूरा गाँव लाज के तो होबे लोकन ने के करे हो। बात एकरा मिल जाती छी। आ ई लाज साला तो होबे ने करे हो। एकरा मार, एकरा मारू, एकरा एकरा सबके जरी है इस कथी हमरा मार अपन तो तोर फीका लगल रे। हैं आ भजा तो नीक लगल। हां कोई दिल लगी दीवार से तो परी क्या चीज है? अरे दिल जब बाप। हमरा एकरा साथे लागल है तो कथी? हाँ। हाँ? सुन ले तू, दिल सुन ले लगल तू। तोरा दिल। तो हम के छियै फिर? हम कथी ला छियै घर में? कथी ला छियै हम घर में? आँय? ऐसा ही नाम के लिए। बाप रे, ना कान कटेला लऽ कोनो कऽ ना उड़ैर कान ने जाओ। कटेला। उड़ैर जाओ लऽ कऽ। आँय? चल जा घर से बाहर, नहीं अच्छा जमा जकर करे, बाप खाली जान काज करतै बेला जा आ रुकिया, हमरा तुरंत हम पाती पाती दै। हाँ, बैठ जा, बैठ जा, जा। तू की करै छी? मार चल फटा, मार चल फटा। सनकि गेलै मनसा बुझाइ। हम सकै सनकि गेलै यहाँ। तू की करै छी टोटल हमरा मालूम भेल, बहिन हमरा कहलक हन। ई तऽ धोछी के आग लगौनी। ई आग लगौनी आग छै। अपना आँखि से देख लिअ, बेसी अथी बाप सुना रे सुना बाप। आँखे से देखे, कोई गौर से नहीं देखै है। तू हमरा बजे ना देख लगौनी है, आग लगौनी हमर बेटी। आँय लव लव नहीं बाजू। जेहने बुढ़ौरा तू छे तेहने तोहर जलमल सब छौ। फेर बाजे लागल, मुंह के फाड़ि देबो हम। देखली छोटी मुँह आ बड़ी बात है एकर, एकर तऽ एको रति दाम नहि हम गलती कइली। जोर बाजा जोर से। हाँ। सब कर्म करे से भरल छै आ से जोर से बाजै छै। निर्लज लाज तो होबे ने करे हो। बाप से रे सब बाप। कर्म से भरल छै। रे रे केहन भऽ गेल तू पति तऽ? हाँ आँय कुल हंसौना केहन भऽ गेल तू, कुल में दाग लगाए वाला? आँय अपन घर में एहि तरह के बात कऽ रहल छी, बेचारी के दिल पर की बीततै का? आँय अगर तै बात के चिंता रहते ना त कनको एहन कर्म करबे नहीं करते। जेकर बेटा नमहर भेल जाए, आँय बाल बच्चा वाला भेले आ से आदमी एना करता है, एना करता है, लाज तो होबे नहीं करे है, से शर्म तो होबे नहीं करे। दोसरा के कहे लाज होए, अपना का लाज न होए जे चारू बगल ढंढोरा पिटले घुरे, लोग घर वाला के इज्जत बचावे है, तोरे नहीं इतने की घर वाला के इज्जत नीलाम ए, चुप करे। रह। हमला माय के खाली दोष देता, अपन गलती के गलती नहीं कहता। देखी त देखी तोर बहू आँय कते सुंदर होकर बेचारी, आ तकरा तू छोड़ के जे मोटकी के पीछे तू लागल रहै छ का? आँय पारा के पीछे कथी ओकरा में रे, कथी है? अब बाबू तू केहन जा, तू यहाँ जब मोटकी जे कहथिन ना त हिनका लकवा धरा देवन, कोर फुटा देवन मुंह में। कल के जोर से बोले या जोर से से है ई हवा। ई मनसा दारू से नहीं गेल। हम से नहीं- भावो के बात पर, भावो के बात पर सीधे पे क्यों खुश है? कोई ना बचे तो से कह दै छियो हम। चलो तो तू घर चल, तू तू आ त हम ले ना घर में आ केवाड़ी बंद क के दी ठठा। तोरा छोड़बै नहीं। ठठा दी एकरा। बाप रे बाप, तू केहन भऽ गेलक? जब तू यहाँ एना कलबाक बल बुझलुक भऽ गेल तो हम जब की करबे? आँय चुल्लू भर पानी में जाकर डूब मारू। धुल जा। बच्चा समझा रहल है, थू है एहन जिंदगी पर थू। बुद्धि बुझाइ भ्रष्ट भऽ गेलै से तऽ धिया पुता ज्ञान नहि सिखेतै। बेलज्जा निर्लज्जा के सीखी बच्चा से ज्ञान। अखने सब बात ही बुझै, हमरा सब बात खोलि कऽ कहलक हन ओतऽ बथानी पर। एते दिन चाइना कॉलेज चला तो हम नहीं ककरो कहै छलियै, कहै छलियै चलाओ नहीं तऽ हँसी मजाक कऽ ले, लेकिन अब जाके हमरा पता चलल कि एहि तरह के हमर बाप भऽ गेल। बाबूजी हर तरह के हिनकर बेटा के अथी रहते तो हम घर में नहीं रह सकब, नहीं रह सकब। हम अपन सौतिन के अपना सामने नहीं देख सकै छी हम। ऐसा नहीं हम बेटा के लऽ के जा रहल छी, जा रहल छी हम। अपन नैहरे में रहब हम। तू तो छोड़ हमरा मनसा, छोड़ तो हमरा। सरबा माफी मांगी ना, गलती के लिए त कहीं ना दिन के बाद एहन बात नहीं होत। माफ कऽ दिया हमरा, गलती भऽ गेलै हमरा हाँ से। भौजी, माफ कऽ दियौ भैया के। हमरा माफ कऽ दिया, हम नहीं समझ पेलहुँ अहाँके आ नहि हम पतिके दर्जा दऽ पेलहुँ। हमरा माफ कऽ दिया, हमसे हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। माय अब बाबू गलती के एहसास हुए है बाबू के तो माफ कऽ दी। हाँ कनिया, अब की करबै का, अब गलती एकरा से भइए गेलै तऽ माफ कऽ दियौ, आइ दिन के बाद एहन काज नहि करतै। हाय तो माफ कर देबै, लेकिन कल जगह फिर वह गलती करतै तो हम की करबै? नहि करबै। कियाकि एक घर में हमर सौतीन रहै त की करबै हम? ओहिके बाद हम सब छियै के बाद हम कान पकड़ै छियै, जे गलती केलियै से केलियै, एहिके बाद दोबारा एहन गलती कहियो नहि करबै, कहियो नहि करबै। उठ बैठ कर आ क्षमा मांग, क्षमा मांग तू हुनका से। माय रह देथुन बाबूजी, छोड़ देथुन। अब कन्नाइ खिचनाइ बंद कर। अब आ तू आ बाबू दुनू गोला हँसी तऽ कचि के हँसी ना, हँसी ना, हँसी ना, कनि हँसी ना, गला मिली ना, गला मिली ना, गला मिली ना, मैं मैं गला मिली ना, बाबू गला मिला ना, तू मैं छे। हाँ सुना रे, हाँ से गला मिलना। हाँ चल ना, ए ना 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 ना, सब बाबू गिलास मैं छे में गला दूध मिल ललके, ए ए नाम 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 नाम, बाबू गला मिल ललके, मैं देखलियै छे। दर्शक बंधु अपने सब देखलियै हमर छोटका बेटा के छिछा बिच्छा आइ, आ हमर पुतहु के। एहन काज नहि करबाक चाही जैसे घर गांव समाज के लोग सब जे है थू थू करे, गांव समाज के लोग घिना जाए। नीच काम कखनो नहि करबाक चाही, बुझलहुँ? एहन काज करी जैसे प्रतिष्ठा बचे, इज्जत बचे, ई नहि कि इज्जत के जे मट्टीमे मिला दियौ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर बेटा पुतहु केलक से गलती अपने सब नहि करब। अपन परिवारके धऽ कऽ रहू, परिवारके अन्दरमे रहू, जे परिवार कहए से काम कयल करू। ई नहि कि अपन परिवारके छोड़ि कऽ आ दोसरा सङ्गे जे है साइड घाट रखने रहू। एहन काज भूलो के नहि करब।